ला, ला, ला। बाबू हाथ धो दी बाबू के बढ़िया। हाँ हाँ, लावा। अरे जल्दी से। निमन से, निमन से जी। हाँ हाँ, लेट कर हाथ धोआ दे के। आहा बौआ, गोर केना धोइ छा? धोआ दे ना। अच्छा, छोड़ि दहो। गोर कहै छी केला धोइ छा बाबू? हाँ हाँ। कहै छी पिताजी के चरण भगवान के चरण बराबर। ई चरण तोहर चरण नहीं हो, हमरा लेल भगवान के चरण है। जय हो पिताजी। आहा, ई ई गमछा मैल मैल तेल सब हटाओ। चल खाना लगाओ, खाना लगाओ। चल बाबू, बोरा बिछा। एना कर। नहीं नहीं, एना एना। एकदम आराम से, आराम से। अब अब आराम से बैठो। पहले पहले कपड़ा लाओ तो। ए, खाना लगाओ पहले। या, खाना या, लगाओ। आबो बाबू, बैठ। एना करो, पहले पहले कपड़ा लाओ। जय श्री कपड़ा राम। पहन ले। पहले अपन कपड़ा लाओ, जल्दी लाओ। पहले अपन कपड़ा पहनावे के है बाबू के। बाबू। हाँ। निकाल ई कपड़ा। निकालू? निकाल लाई। आ पहिले खाइ दीता। नहीं नहीं, नहीं, पहले कपड़ा। मारे मैल हो, अरे मक्की छो ई कहा था। चल चल। या। बाबू। जाइ छी। लाई कुर्ता पहना तू। देखो तो कते खींचल हो। आय, एको रत्ती मैल बुझाइ छो? ठहर जा, ठहर जा। हाँ, बड़ साफ से छै। नहीं। हाँ। ठीक है, ला बाबू ला। आ जा रही हम तैला स्वेटर लके लिए। चल। नए स्वेटर है। अब पहिले भात खाइ दीता तब पेंटी। नहीं बाबू। ला ना भातो तक, भात तक। पहले कपड़ा पहना दियो ना। अच्छा अच्छा अच्छा। भात अपन काट के भात अपन काट। जाइ छी। भात अपन लाउ न पहिने। या लबै छी। अच्छा, हम पेन लेली, ला। हाँ, ला। आ बाबू। ई पेन है, ई पेन है। पहिले भात खाइ दीता ना। लाना जार है, देखी तो नहीं। ठंडा लाग जतो। कते ठंडा है। एमे घुसियाबा ना। हाँ। अच्छा। बस आप जैसे जाड़ो नहीं लगता। बाबू के एकदम गरम लगता है। हाँ, देखो। बाबू, अब कहलियो हा काल जे नहीं। हाँ। हाँ। स्नान कर जाती, ई धोती तू ई धोती पहन लिया। ई है खींचल हो एकदम, बढ़िया से केम धो दियो। नहीं नहीं, हम धरि लै छी। अच्छा ठीक है, ला ला। लाओ ना, लाओ ना। कत्ता गेलै? हाली हाली बाबू काट के दीते। भूख जब भी लागे तभी मांग के खाए पड़े। हाँ या या, हाँ भने ले ली। हाँ चल। ये खा लेती ना, बाबू के धोतियो बदला देबै, मोइल भऽ गेलै, खींच देबै। हाँ, खींच देबै। खींच। पुतहु कहै छै हाँ हाँ। जे धोती खोलि दियौ, खींच देतै। ई न ई धोती पहन लिया। अच्छा अच्छा। खा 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 खा। तू सब खा ना। हम सब खाना तो रे खा लेने छी बाबू। बाबू से पहले हम सब नहीं खाबे। हाँ हाँ हाँ। बाबू सबसे श्रेष्ठ हाँ हाँ है ना? हाँ। तो पहले बाबू खाती तब ना। तब ना हम सब खाबे। हैं? ठीक, खा बाबू। जय भगवान। केना हो? ए, बड़ बढ़िया तरकारी हो। बढ़िया है ना? ये कनिका घिउओ धऽ देलियै बाबूजी के। ए बाबू, घी बुझाइ छै ने? हाँ, बुझाइए। बुझाइ छै ने? हाँ, हाँ। छोटकी पुतोह दऽ देलको। ठीक है। खा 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 ना। बाबू, तप्पा खाए, कनी सरे सरा के खिया, अस्थिर से खा, कोनो बात नहीं। गेलो से गेलो से गेले नहीं गेलो। देखलो, असली बेटा बाबू हम छियो, असली पुतोह भेलो ई। हम तऽ नकली देखलो, गेले से गेले। बाबू, अस्थिर से खा, अस्थिर से। जेठकी पुतोह तरुआ तरी। हमहूँ आइ रातिमे बाबू के साबूदाना के खीर बना के खियेबै, बुझलियै? हाँ। रातिमे साबूदाना के खीर छोटकी पुतोह के तरफ से। बाबू, तोरा लागी मिठाई लाल छियो, मिठाई आनि दियो अभी कि भात खा के खेबा? नहीं नहीं, भात पहले खाइ दा ना। अच्छा ठीक है, खा बाबू, अस्थिर से खा, कोनो बात नहीं। आरो कथी लेबा? कथी ले खाइ दह ना, हमर भात खाइ तऽ तोरा देखल नहि जाइ छौ। कोन बात तू बजै छा? नहीं नहीं, ई खाइ दा ना। हाँ हाँ ठीक है बाबू, ला ला, हमरो में से कनिका भात खाए पड़तो। खा खा। आ राति में नहीं खा लेती हो, यो केना करी? दू सात खतम आदमी नहि जानै छी। अब अखनी ये खाइए लेल कि राति में खा लेती हो नहीं? आ नहीं नहीं, दूगो तरुआ बाबू खाइए लेते तऽ की होते? आय। वालो हाथ डोलेते तरुआ लके। अरे तो कथी छन छन अबै छलियै घर में? तरुआ चढ़ले है। ए, चढ़ले है हाँ। कनिका देखती है। अच्छा, देखै छी, हम देखै छी। बाबू के रोक के रखना। ए, मिठाई लाउ तब, मिठाई। हम मिठाई। मिठाई लाउ तब। ए, ओते नहीं छीले बात नहीं होता। ए भेलै। हैं? लियो। हाँ, बाबू। अरे पहले भात खाए दे ना। नहीं बाबू, कनिका खाला ना, बढ़िया से खियो तो। बाबू, बाबू, अगबे खाला घिउ खाला के। खाला। बेटा आब कहै छौ। खाला खाला खाला। आ बाबा। हाँ। घिउ के है, अगबे घिउ के। हाँ, अगबे घिउ के ह, जबकि पुतहु लेल को ह। खाला। इहो खाला। कोनो दिक्कत है तो हाँ हाँ। सीधे कहिया। पहिने पहिने खियाबऽ तऽ दा, दिक्कत कथी के होतै? खाई दो ना तो कथी तो ना कर चला चला। बाबू, ई खा। अरे बाबू के खाहो। खाला। नहीं केना करे, कहाँ कुछो करे छी के त करे। पानि पीबऽ के ला बाबू। कफ भऽ जेतै, मीठ खा के पानी पीते कहियौ न। नहीं होतै, कनिके पीहा बाबू, कनिके। कफ होतै तऽ दवाइ आनि देबै, दवाइ आनि देबै। भेलै भेलै। हाँ, ला। दवाइ आनि देबै। आ, बाबू, एक जल्दी बुलवा मुझे, खाते थे खुद। कटोरे के लिया। अच्छा। बाबू, ई मिठाई धऽ दै छियौ, साथ में खा लिहा, मन होतो। राति में खा लेती। हाँ, ला ला, धन्य रह। अपना घर में नहीं। पहले भात खाए दा। हम जाइ छी रसभरी कीन के लाबऽ। हैं? हाँ, रसभरी कीन के लाबऽ। चल चल, ठीक छै तो। रसभरी कीन के तोरा लाबऽ। बुझाइ छौ कथी? हम नहीं खियाबऽ सकै छी। नहीं नहीं, खियाबा केला तो जे खिया सकते। लड्डू दै छौ तऽ जे कहै छौ हम काबिल भऽ तऽ गेल। अहाँके काबिल घी के लड्डू है। रसभरी खियेबै। ये तऽ हम बाबू के लड्डू घिउ में के खिया। हाँ, घी में के खेलिए नहीं, हम लाबे रसभरी की। हाँ हाँ। कल हम लाबे। पाइ देलियै बौआ के, आनि दिअ हम जाइ छी अनार अनार लाबऽ। ताले आनि दिअ। अनार हाँ। ल ल ल। लियौ, सुनू, अहाँ बाबू छोड़ के दियौ। देखू। उहे गेलै लाबऽ, छोड़ दियौ। हम जाइ छी अनार लाबऽ। छोड़ दियौ, छोड़ दियौ, उहो गेलै अनार लाबऽ। देखै छी नहि, जँ मुँह से निकलै छी कि पहिने ही लऽ आबै। बाबू। हाँ। ई मिनटा बा आ तब देखलहो अनार, ई अनार सब एकरा तारे छिलवा दै छियौ। लाबऽ, हम छील दै छी। तोरा केला दियौ से? हम छील देबै तऽ नहि होतै। तोरा हम केला दियौ से? तऽ लाउ ने, हमही छी। हम अपने छिल लेब। पहले भात हमरा खाए दा सबके ना। हाथ दूर है। पहले भात खाए दा। है। जाउ हमर छिल। बाबू के पहिने भात खा। जाउ। भात खा बाबू, खा। भूख लागल हबे। नहीं, नहीं। अनार से तो बादो में खा ले। हाँ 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 हाँ। ला ला, खा। भोरे भोरे जे उठिया ने बाबू, तऽ फल फूल कहै छी भोरे भोरे खाइ के, भोरे भोरे खइहा। आ नहि, अभी चाय नहीं खातो तो दादा सुनू घर ने, में भात भोरे खा। भोरे चाय पीते कि फल फूल खेतै? भोरे भोरे फल फूल खतै। चाहो दे दे। भात आरो लेबा? कनिके नहीं, लाबऽ। भऽ गेलो। बाबू, ओतबा कम खेबहो तऽ केना होतै? भऽ गेलै, हमरा मन भरि गेल। भरि गेलो ने? हाँ। हाँ। मन मारि के बाबू, कनिका बेसी खा, खैबा तब ने ताकत होतो। खैलिए बौआ, मन एते भरि गेल जब बाते छोड़। खा खा खा। बाबू, बाबू। हाँ। सुन न, ई ओढ़ लाला, जाड़ लगे, जाड़ लगे ओहिमे। अरे जार दे दे, रात को लगे छी से नहीं पूछ ल, बड़ जार लगे छी, भने लाजला। ला बाबू, गोड़ झाँप ला बाबू। कहलियो हाँ, लाबा, हम गोड़ झाँप दै छियो, बुझला? हाँ। देह दुखाइ छौ, है ना? बड़ दुखाइ रे बौआ, केकरो कोई न है दुनिया में अभी। ए, देखो तो, केहन बात बैसा बाबू, तोरा बेटा पर विश्वास न? हम तोहर बेटा नहीं छियो? हाँ रे। हम तो तोहर दुलरुआ बेटा छियो, जेठका बेटा। कतबो हल्ला करी से कोई नहीं सुनी हवे। कहा, हम तो रहबे नहीं करै छियो घरे। हम जे जनितियो कुछो तब ना, हमरा तो बाद में मालूम भेल ना। हाँ। हम देखलियो तोरा बाबू हमर लटल जाइयो, लटल जाइयो, की बात है? ए तो बाबू के भोजन ही नहीं टाइम पे मिली छलियो। ए, कथी कहियो। बाबू। कोई नहीं टेरे हवे। टेरतै, टेरतै, हम छी ना। हमरा तू कहिया, तोरा चीज चाहिए तुरंत हम तोरा हाजिर कर देबो। चाह जे बेर मन हो तो पिया के तू हमरा कहिया। पहले जबकि पुतहुआ के कहियो, नहीं मानतो हमरा कहिया, हम तो घर ही रहै छियो ना। ए, आय। अरे कही के तो थाकि गेली, कोई नहीं सुनैत रहै छै, ने खाय ला देतौ ने एक लोटा पानी देतौ। देते, देते पानी, तोहर बेटा देतो पानी। ला, सुति रह बाबू, ला ला, ला। बाबू, हम जाइ छियो बाबू, आय। अच्छा, जा त जा। ठीक है, ला, चलै छियो। आय, बढ़िया से सुता ला। होतै। छै एकदम नीक छै। बाबूजी कते टका दै छियै कि बक्सा भरले हो बाबूजी पूरे बक्सा आयो लियो। स्थिर से उतरल जा बाबूजी। हाँ उतरे छी। कतौ चोट आ चप्पल पैर में नहीं है। चप्पल नहीं पहने छी, घर में केना चप्पल पहने? हाँ, एगो घर में पहनला आनि दिअ। घर में पहने वाला एकटा नरम वाला चप्पल है, आइ काल्हि अबै है, ओ हम आइ आनि दै छी। चलो पहिने इधर। जय पिता ब्रह्मा, हे पिता ब्रह्मा, लंबी उम्र फुर्चड़ा फुर्चड़ा दहो। जय पिता ब्रह्मा, हे पिता ब्रह्मा, आशीर्वाद दा बाबू। शुभ आशीर्वाद, शुभ आशीर्वाद। कोनो कष्ट तऽ नहि भेल? नहीं नहीं, कष्ट तऽ नहीं भेल। बाबूजी हाँ जार तऽ नहि लगैया? हाँ, अब जाड़ नहीं लगी हवे। ओ बौआ ला देलकै जेठका बौआ। अच्छा। तऽ जाड़ नहीं लगी हवे। आ नहि जार लगैया तऽ कहू, हम एते मोटके सीरक भरा के आनि दै छी। नहीं नहीं, छोड़ि दहो, नहीं जाड़ लगी। नहि जार लगै छै? नहीं। आ ठीक छै। आ कनि बाबूजी लाई नीक चाय बना दियौ। हमरा विचार से जुत्ता मोजा सब आनि दियौ ने। एकदम जुत्ता मोजा सब जे है से हाँ। लाबि दै छियै। हम चाय बनेने छी। ला। चलू चलू। जा। चलू चाय चाय। चलू बाबूजी, एकदम स्थिर से चलू, कोनो दिक्कत के बात नहीं। भैया जय श्री राम। जय श्री राम। की कहल? ए कथी कहियो, एकदम बढ़िया हो। सब ठीक है ने? तोहर तऽ कोन जादू तू कऽ देलहो। अच्छा। एतेक बढ़िया से जे एगो बेटा देखै छौ स्वेटर आनि देलकै, एगो बेटा धोती देलकै, जूता मोजा सब आनि देलकै। सब जय जय ए, रहै छै। जय जय हो, जय जय हो। हे भगवान, अभी कोनो चीज के कमी न हो। सेव अनार फल फूल से घर भरल है। टाइम टाइम पर दै छौ खाय लागी, टाइम टाइम ठीक पर। है ठीक है, तऽ डिब्बा झनझनबैत रहिया। हाँ, ओ कीड़ा छोड़बै हाँ। तऽ झनझनाबैत रहबै डिब्बा हम जोर जोर से की जाइ छियौ। ठीक है तऽ बुढ़बा सुन कहै छलो, ई बुढ़बा कोनो बेजाय कहल कह से एना एना करै छौ, नाहिए टाके से एते टाके बाप तोहर पोसि देलकौ। आँय, आ जेकरा नहि सम्पत्ति रहे तू नहि छोड़ि देबहो? आँय। ठीके में हमरा सबसे शायद बहुत बड़का गलती भेलै। वास्तव में अगर संपत्ति नहीं रही तो की बाप मदर के नहीं सेवा करी? तऽ नहि करबह? बाप महतारी जन्मदाता होइ छै, भगवान समान होइ छै। सेवा करबा तब ने नेबा पैबहो। भाई तोरा लग न ढोआ न तो हमहूँ जोगाड़ करै छी। दुनू भाई मिल के जोगाड़ कर आ बाबू के बढ़िया से क्रियाक्रम कर। नीक से क्रियाक्रम हाँ, कर। नीक से क्रियाक्रम करऽ पड़तै बाबू के। हाँ हाँ होते ठीक है, लेकिन काम बाबू काज में लगे जाय जा। वास्तव में बाबू बाबू वो उठे जा जा, नहीं काना ओकर जे करबही से करा। चल व्यवस्था सब उठे जा। क्रियाक्रम करऽ पड़तै काम में। हम सब घरे के काम।